नमस्कार सब गोटे के। हमर नाम नीतीश कर्ण और हमर गाम मधुबनी जिला के बिस्फी प्रखंड के अंतर्गत दुधैल अछि। फिलहाल अखन हम दिल्ली में रहि रहल छी और बाय प्रोफेशन एकटा IT professional छी। कविता लेखनी वगैरह में हमर रुचि अछि और हिंदी मैथिली दुनू भाषा में हम लगातार लिखैत छी। तऽ अहाँ सबके सोझा एखन एकटा मैथिली रचना लऽ कऽ एलहुँ हेँ। किछु हम रचना के अहाँके भूमिका बता दी कि बॉर्डर पर एकटा सेना के जवान छथिन जेकि शहीद भऽ जाइ छथिन। तहिना हुनकर जे वीरांगना पत्नी छथिन ओ एकटा अलग लड़ाइ, एकटा संघर्षमय जीवन हुनकर छनि। तऽ ओ अपने आपसँ लड़ाइ एकटा लड़ि रहल छथिन, अपन समाजसँ एकटा लड़ाइ लड़ि रहल छथिन। तऽ हम अपन शब्दके माध्यमसँ हम अहाँके बताबऽ चाहब हुनकर जीवनमे की चलि रहल छै, की सोचै छथिन से। तऽ सुनल जाउ कि नहुए नहुए फेर तेजी, नहुए नहुए फेर तेजी, गालक ढलानसँ टघरैत नोर भेजबैत गेरुआके पोरे पोरे। नहुए नहुए फेर तेजी, गालक ढलानसँ टघरैत नोर भिजबैत गेरुआके पोरे पोर, दलानक डिबिया सन झिलमिलाइत जिनगी, गूंजैत सिसकी गुजरहारमे चमोर। कि कोना सुनाबू हाल बिरह के, कोना सुनाबू हाल बिरह के, नोर आँखिमे आबैए, करेजमे एकटा हुक उठल आ प्राण ठोर तक आबैए। कोना सुनाबू हाल बिरह के, नोर आँखिमे आबैए, करेजमे एकटा हुक उठल आ प्राण ठोर तक आबैए। जानि कोन अपराध केलहुँ हम, जानि कोन अपराध केलहुँ हम, जेकर सजा देलहुँ अहाँ हमरा, जिनगी हमर ओहि फूल जकाँ भेल, जेकर रस चुसलक कोनो भँवरा। निश्चय घोर अपराध हमर छल, निश्चय घोर अपराध हमर छल, जे हम नेह लगेलहुँ, आब अहूसँ बढ़ि कऽ सजा देब की, जीबैत जान लऽ लेलहुँ। आबि गेल फेर आमक महीना, जखने गाछीमे महुआ गमकल, हरियर भेल बेमाय करेजक, सुनबासँ कोइली के कूकल, नैन बिछेने आइयो बाट पर पैरा अहींके ताकै छी। नैन बिछेने आइयो बाट पर पैरा अहींके ताकै छी। मोन पता नहि कतऽ लटकल अइ, नहि सुतै छी नहि जागै छी, ओहि अतीतमे ताकऽ के, ओहि अतीतमे ताकऽ के हम एखनो इच्छा रखने छी, मुदा देह हमर सिहरि उठैए जखन गप अहाँके करै छी, किछु बुझि नहि आबि पड़ैए एहन कोन जुलुम हम केलहुँ, सभ किछु गेल हराय किया हम नेह लगेलहुँ। अब आगा छै कि अहाँके फेरल अंगामे, अब आदमी तऽ चलि गेलै लेकिन अंगा अखनो हुनकर जे छै से सम्हारि कऽ रखने छथिन कि अहाँके फेरल अंगामे रहि रहि कऽ अहींके ताकि सबटा शौख मनोरथ चलि गेल, साँसेटा बस रहि गेल बाँकी। बुझलहुँ हिस्सा वीर पुरुषके, बुझलहुँ हिस्सा वीर पुरुख के, फेर कहू कहिया किछु कहलहुँ। बुझलहुँ हिस्सा वीर पुरुख के, फेर कहू कहिया किछु कहलहुँ। भारत माता के नवेद में हम अपन नोरो उसरगलहुँ। अपन देश माटी के खातिर, अपन देश माटी के खातिर निहुछ देलहुँ एहि जिंदगी के, मुदा नव दीप लेसऽ के खातिर अछि महत्व एहि जिंदगी के। वीरांगना छथिन ओ, हुनका जे छै से एहि चीजके एहसास छै कि हुनका जे छै से अपना आगाँवला जेनरेशनके लेल, अपन धिया पुताके लेल हुनका अपने आपके सम्हारऽके छै, अपन जिन्दगीके जे छै से जीबऽके छै। हुनको जे छै हुनका एहि चीजके एहसास छै कि जिन्दगीके तखन बेसी महत्व भऽ जाइ छै जखन घोर अन्धियारा राति रहै छै। कि अपन देश माटीके खातिर निहुँछि देलहुँ एहि जिन्दगीके, मुदा नव दीप लेसऽके खातिर अछि महत्व एहि जिन्दगीके। वीर पुरुख तऽ वएह जे अंतिम दिन के गोहराबे, वीर पुरुख तऽ वएह जे अंतिम दिन के गोहराबे, और अर्थी के पाछा पाछा भरि दुनिया जय घोष लगाबे। उठैत बैसैत हमर नैन में, उठैत बैसैत हमर नैन में स्वप्न अहीं केर जागैया, और अहाँ के वर्दी में बौआ अनमन अहीं सन लागैया। ई रौद्र रूप धऽ करतै तांडव। अब देख लियौ वीरांगना के, हुनकर हस्बैंड जे छै से बॉर्डर पर शहीद भऽ गेलखिन हँ, लेकिन ताहिके बावजूद ओ अपन बच्चामे अपन पति पतिके जे छै से परछाई देखै छथिन, बच्चाके बारेमे सोचै छथिन कि रौद्र रूप धऽ करतै तांडव, परशुराम बन करतै प्रहार, प्राण जाहि माँ भारती खातिर, मिथिला पुत्र के यह श्रृंगार, हम तऽ बस एहि माटी के हिस्सा, पाग सदा रहे आबाद, हम तऽ बस एहि माटी के हिस्सा, पाग सदा रहे आबाद, देशक आन पर देहक सोनित, हे उच्चैठ वासिनी दियौ आशीर्वाद।